नमस्ते नमस्कार प्रणाम। तऽ आइ जा रहल छी, हमर जैदी है, ओकरा लऽ कऽ ओकरा मन खराब है, ताहि दुआरे अस्पताल जाइ छी ओकरा लऽ खून निकाल दो बौआ, डर लगे हो। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। हाँ, एक्शन। चीर त देबो। से बात सुन। हाँ हाँ हाँ। कथी तोर बात सुनते के आय? हाँ। मारते मारते तोरा हमरा। Hello guys, welcome to my blog Ishika Maithili blog. स्वागत है यहाँ सबके हमरा सबके ब्लॉग में। न दीवा हेलो कही हेलो। देखियो गाइज, I P हमरा बौआ के लागी एकटा गिफ्ट आनि देने है, एकटा खिलौना। अहाँ सबसे शेयर करै छी, अहाँ सबके देखबै छी। देखियो गाइज, ई पैकेट से तऽ अहाँ सब बुझे गेल हेबै। तऽ ध्यान टड़ाइन देखियो, पीपी आनि देलकै दीभा के लागी, जेना दीभा अभी बुझतै, लेकिन तैयो रिएक्ट करै है, रिएक्ट करै है। और ई अच्छा से खुलतै। Happy birthday to you. Happy birthday to Malcolm. Happy birthday to you. और ई में 10 12 टा गीत है, बुझलिए? आही हम जे कहबै से कहते। दीभा छत्तन जी, hello guys, welcome to my blog Ishika Maithili blog. पूरा निकल। इशिका मैथिली ब्लॉग अहाँ सबके स्वागत है। नमस्ते नमस्कार प्रणाम। सब गोरा हमर ब्लॉग के लाइक शेयर सब्सक्राइब। आगे आगे बजे चुप। सब गोरा हमर ब्लॉग के, सब गोरा हमर ब्लॉग के लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। जते कहै छी ओतने बाज, बेसी नहीं बाज। चुप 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 चुप। डाँर हिलबै छै, मारते मारते तोरा हमरा तोरा। चुप ले, बंदे कर देबो हम, कर देबो। Shut up, shut up. तोरी ले हमरा से आगे आगे बजै छलै तऽ बंद कऽ देली। जो जो जोक सपाट गाइस, एंटरटेनमेंट के लागि बहुत नीक है। अभी पीपी आनि देलकै अपन भांजी के लागि, दीभा के लागि, लेकिन दीभा के नहि खेलतै, दीभा के माय खेलतै, बुझलियै? ताहि दुआरे। हेलो गाइज, गुड मॉर्निंग। केना छी अहाँ सब? अखन हम सब जा रहल छी अस्पताल, दीवा के लऽ कऽ नहि। सब दिन दीवे के लऽ कऽ जाइ छी से नहि। दीवा अभी अहाँ सबके कृपासँ, अहाँ सबके आशीर्वादसँ एकदम ठीक है, एकदम बढ़िया है। हल्का फुल्का सर्दी है बस। और अहाँ सब सब दिन आशीर्वाद दियौ तऽ सब दिन बढ़िया रहतै। आइ जा रहल छी, हमर जैदी है, ओकरा लऽ कऽ ओकरा मन खराब है, ताहि दुआरे अस्पताल जाइ छी ओकरा लऽ कऽ क्लिनिकमे। अस्पताल मतलब ओ अस्पताल नहि, क्लिनिकमे जाइ छी ओकरा चेक कराबऽ। आओर एकरा ट्विंकल, एकरा अहाँ सब वीडियोमे सेहो देखने हेबै। ई एतनी छोट छलै तहियासँ हमरा सब जोरे रहै है। तऽ आइ एकरा मन खराब भऽ गेल है, ताहि दुआरे एकदम कमजोरी भऽ गेल है। तऽ जाइ छी डॉक्टर लग दीवाके छोड़ि कऽ। हमर बेटी बड़ कनै है गाइस, की कहू। अले चल बेटी ला, चल बेटी, चल बेटी, गुड, चलि एबै बेटी, चल। चलि एबै अस्पताल से जल्दी मोर बेटी, छोन बेटी। गाइज, हमरा सबके अस्पताले आबऽ पड़लै, जनकपुर अञ्चल अस्पताल, कैलाकि क्लिनिकमे डॉक्टर नहि छलै, ताहि दुआरे अञ्चल अस्पतालमे डॉक्टर बैसल छलै, उहे डॉक्टर। तऽ अञ्चल अस्पतालेमे आबिकऽ हमसब जचा लेलियै। कथी कहलको डॉक्टर? हँ, कथी कहलको? पानी कसके पियला। हाँ गाइस, पानी के कमी है हमर बौआ के, ताहि दुआरे डॉक्टर कहलकै पानी कसि कऽ पियला। ताहिके बाद एकटा टेस्ट लिखलकै, ब्लड टेस्ट थायराइड के, तऽ उहे कराबऽ हमसब अस्पतालसँ निकललियै ओकरा टेस्ट करऽ ला। खून निकाल दो बौआ, डर लगे हो? आँय? हाँ सुइया नहीं कुछ होगा, टेंशन मत लो, हम है। हाँ देखियौ गाइज, हम एहन व्यक्ति छी कि दोसरके जगहपर जाकऽ ओहि जगहके अपना बना लै छी। ई लैब होइ, लैबमे जाकऽ हम आरामसँ टेक्नीशियनके कुर्सीमे बैस कऽ कंप्यूटर चलबै छी गाइज। आओर ई चलि एलै आब बौआके खून लिअ ला। दाँत किटिया भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। आ निकालि निकालि रहलै, देखियौ निकालि देतै। एच बी ब्लड ग्रुप। मुट्ठी खोल, मुट्ठी। ले, भऽ गेलो। बुझलो? ओके गाइस, तऽ बौआके ब्लड टेस्टमे दऽ कऽ हमसब निकलि गेली, कैलाकि रिपोर्ट एक हफ्ता बाद अयतै बाहरसँ। ताहि दुआरे हमसब चलि अयली। कनि मनि दबाइ देने छलै डॉक्टर से लऽ कऽ, आओर बौआके रास्तामे हम हेयरबिन कीन देली, ओकरा बड़ नीक लागल छलै ताहि दुआरे। आओर घरे अयली तऽ देखली हमर बाबू सोना एते नीकसँ सुतल छलै। आओर हमरा कनि काज छलै तऽ हम चलि गेलियै शूटिंग सेटपर। हमरा अक्सर शूटिंग सेटपर कनि मैनेजमेंटके काम रहै हइ, हर चीजके मैनेजमेंट हम करै छी, ताहि दुआरे हमरा सचिव बनेने हइ सब गोरा मिल कऽ। हर चीजके हिसाब किताब हम करै छी, ताहि दुआरे हमरा सेटपर जाय पड़लै। आओर सेटपर गीतके शूटिंग भऽ रहल छलै, देखू अहाँ सब। देखियौ देखियौ। 15 वर्ष की मैं गौन को आई, 15 बरस की मैं गौने को आई, 15 बरस की मैं। हाँ एक्शन। चीर त देबौ। ते बात सुन। हाँ हाँ। कथी तोर बात सुनते के आ? हाँ, हल्का मुड़ी बना था लेने से। हे भगवान, कत से मिल गए नमूना पीसी। हाँ ये हाँ। कहलिए ना मौगी, चुपचाप रह। सुनू ना। दाएं हाथ लगा पीबी। कुछ तो नहीं बात नहीं चाहिए आए। आप तोड़ वाला यहाँ है कंसन तोड़ दो सोती। तोर तबो। कट। क्रेजी तोड़ देबो। हाथ में लगे प्रोजेक्शन फिर तब बटा। तोड़ देबी। हड्डी। क्रेजी तोड़ देबी। क्रेजी तोड़ दे। कहते क्रेजी तोड़ देबी। क्रेजी तोड़ दे। कह गया साउथी मिले मौगी यहाँ का मैं का करे गैर पड़ल त हमरा शूटिंग देखी। तो साउथ की बेटी खाओ की। बेट खौ। खाओ की। अहीं त हमर साई छी। खाइए के चिबा। ला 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 बस सिंगा। एना के चिबा लो अपने आप। अपने साई है कहीं साई के चिबा लेबै। तऽ गाइस, शूटिंग सेटमे हमरा कनिका देरके काम छलै, तऽ शूटिंग सेटसँ अयली तऽ देखली बौआ एकदम खेलै छलै कैक्टस टोय जोरे। देखियौ अहाँ सब रिएक्शन ओकर। अरे दीभा, दीभा, दीभा। ओके गाइस, तऽ एहन छोट दिन होइ है से चटे बीत जाइ है। आओर एहने के राति भऽ गेलै। रातिमे बौआ सुतै नहि छलै, हमरा बुते नहि सुतै छलै, मम्मियो बुते नहि सुतै छलै, तऽ हम एकर पप्पाके दऽ देलियै, अहाँ खेलाउ घुमाउ आओर सुताउ। देखियौ एते राति भऽ गेलै लेकिन आँखि एते बड़का बड़का खोलने है, ताहि दुआरे ओकर पप्पा ओकरा झुलबै है ताकि ओ सुति रहै। आओर हमरा तऽ एते नींद लागल है, देखियौ हम एखन दबाइ खाइ छी, ताहि दुआरे हमरा नींद बहुते लागै है आओर नींदसँ हम पूरा ग्रस्त छी। तैयो बौआ उठै है तऽ हमरा उठही पड़ै है रातिमे। ओके गाइज, तऽ दिन एहने चलै है। अखन घरे बैसल बैसल अहाँ सबके हम अपन जते ब्लॉग है सब देखा रहल छी। केहन लगे हमर ब्लॉग कमेंटमे जरूर कहब, और नीक लागे है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Bye, love you all.